देखी त कत्ता लाठी लगा जाइ छियै। ए लठाइत आदमी कतऽ जाइ जाइ छी लाठी लाठी खेले। अपना आप के कहै छी लठाइत आ राति के डर से त घर से निकले नै छी, ओ वही में होके त मुतत रहै छी धिया पुता जकाँ। चुप लगे, लोग सब सुने त कथी कहते? तो लोग सुनते तो वंशी के अब तक अपना से बड़का लाठी लड़ ले छी। आ ये जितबै पहिले आ मार के फेंक देलक त की करबै? ए हमरा के मार मार के फेंक दे, देह में टच करे वाला ये हम छोटू छी, छोटू बुझलिए। हम त केन केन आदमी के चुटकी में हरा दै छियै। तो तोर के हाथ में एक चुटकी में हरा दे। आ हमरा के हरा दे? जाओ ना जाओ, फिर मार खा के चल आइ। ए, चुप लगी, खाली बैठते रही, हम जाइ छी। बाप रे बाप, जनम दे कते बड़का मर्दा बारे, कते हट्ठा गट्ठा, एक थप्पड़ कोई मारो तो सुति रहती। हमर बाते में सुने कभी। अरे असगरुआ, एकटा बात हमरा कहत, अपना सब चलि अयलै आ उ डरबितना भैया कतऽ हो? मारबै सार के, उ सार तऽ एक नंबर पिंगला है। उ सार होते बहु में अजरार। हाँ। हाँ, उ है एके जगह लेकिन भैया गेलै। केकरा गाली दै छी रे? आ भैया नहि नहि केकरो नहि गाली आइ हो। हम गाली केला देबै। बहु तोरा नहि छोड़ै छौ। लाज न लागै छौ? बहु हमरा केला नहि छोड़त रे? ए, ई पेट जे निकले हते दुआरे कहल कगा। अच्छा कह दै छौ सम्हारि करब। तऽ कथी सम्हारि के रह? हाँ। ए भात खाते एलिए, नहीं मारो ना। तऽ कहि देलो चले के लागे, तू पिछाड़ी से केला अइलो? ए, तऽ भात खाए लगली, भूख लागल चल कहि। भात खाए लगली। नहीं नहीं तो तू कह तहन ने कि 10 मिनट रुक तब चलै छी कहि के, तो तू कहबे ने केलो, हमरा सबके पठा देला है अथी में। रे आ सुना, ई भात के बहाना ना है, बहू से सेवा करबे लगी छै। ए, तो सब बाते पदेबे कि खेलबो करबे कि हम चल जाबै से? ए, खेला, खेला। ए, खिसिया गेला भैया। ए, तऽ खिसियाउ नहीं। अरे रूपचंद, रे बा, रे बंटा भैया तो बेईमानी करी हौ। कथी है? ई सारा प्रो से बड़का लाठी लगे आली रे। रे बेईमानी हम काला करबो? तो बेईमानी लाठी करे तो ठीक तो है। सार के सार देबे भैया, नहीं मानबे हम। तऽ तोड़ दै छी ने आधा। ले ले चल भैया, खेल खेल खेल। हाय मर दे, दिमाग रे तोरा कथी? उ भने बड़का लाठी लके आले, आ बड़का लाठी जे अरेते त खसे में टाइम लगते ने। सुन ना, अपना दुनू कोई गुइया बनै छियै, एकरा छपका के गुइया बनबै छै। हाँ। आय अपना आर कनी। हाँ हाँ। ऐ, ए, भैया। तू अपना गोया में आबा, हाँ। हमरा गोया के जाय दो। अरे के के भेलै गोइया तू से? अब छोटू भैया। ते आबा ना। हाँ। आ हाँ तो तू सब बेईमानी बढ़ रहे छ करे। आ लोग ओ, बात करे हो। ओ सुना एक बात कहते छी, दुनू बेईमान, हैं? होशियारी से खेलिया। सार देखबे तो। है, हम कथी देखबै? कथी देखबै? चल, अपन सेंटर पर चल। बुझ गेलियै भाई। ओ भैया। ओ सार देबा की ए, जाना। हमरो हाथ में लाठी है। ए, छाड़ा रे, छाड़ बेरा। हो गोया के नहीं समझे बता। तऽ ठीके बात तऽ कहलक, कोन बड़का वाली बात कह देखू तोरा। ठीक है बात काल के, ठीक है बात काल के। साहब का मार। देख देखी। चल भैया, चल, हम नहीं खेलबो, चल, हम खेल के जाए मर्दावा के पटस नहीं से जाके देखी लाठी त ले हम सार एना चीर पाड़ दियो इनका आई में से तू जाके देखी तक इनका सार हम सीधे हम बॉल बना देबो। कैला हरा लड़ाई के चल। भैया कहते सिक्का बचा रही है। हम खेलबा मगर कानून नहीं, कानून नहीं करिए, कानून। कानून। चल चल ले। चल हाँ। खेल फल जरा। आप ला। रूपचान हम ये स्टार्ट करै छियै। आ ले। ए ए भैया एमहर घुसका। केम्हर केम्हर जाते से बात। ये ना के के होते? हाँ, हम जब छोटू भैया ला, हाँ। छोटू भैया जेते असगरुआ भैया ला, हाँ। असगरुआ भैया जेते छपका भैया ला। ए ए सार के आ छपका भैया तू हमरा ला भैया। हाँ ठीक होते ले। ए के का एमहर घुसक भैया। लेकर आए। ए, ए, राम। हाँ। अधीन। हाँ। 3 गो। हो भैया। श्याम रामचंद्र की। अरे भैया। पवन सुत हनुमान की। एक बार, ए, धीरे धीरे मारिया। धीरे धीरे ना है गेम में हम ए, मार 4 हाँ, लाठी। हाँ। अरे चार, चार, 2 लाठी हम मारबे, 2 लाठी तू मारबी। तो धीरे धीरे मारियो नहीं तो मर जाते अगर ए घर वाले मर जा चाहे जी जाए मतलब नहीं। चल भैया चल पोजीशन बना। धीरे कर, धीरे हाँ, मारिए। पोजीशन में। ए अभी एक के बेलो। सीधा हुआ रे, सीधा। चला। सीधा। रुका अभी। धीरे से मार लगता। चुप ना। ए अभी हमारे रे, हमारे। मारा मारा। ए भाई। हाय हाय ओकर देह हाथ ही ठुका देते। ए हाथ नहीं हम। ए चुप। एना कर दे तो ओकर साथ तू ही मार खाबी। ना ना हम ए नहीं पोजीशन खाबो। बनाबा। तू मार। ए भैया पोजीशन। धीरे से मार। अबे ए निउरा ना। ओ बाप मार दे, ए, छोड़ दे। एना कर ना ओकर साथ तू खा ना। ना ना हम तो नहीं। ए भैया। ए दुए बाकी आओ। ए उठा ना भैया बना। हाथ से जाओ। अरे ना अभी दुए बेल हुआ। हाथ से जाओ। तार कर दे तू, धीरे से मारिए। मारे पोजीशन। आ अभी एक खड़ा हुआ, बाकी है। खड़ा। जल्दी खड़ा हुआ, टाइम नहीं लाना। हाँ। एक बाकी है। हाथ से दाबो। भैया हमर सुना ना। कथी? कहलियो तनका निमन से खेला आ असगरुआ के पीटब दुनू गोटे मिल के। देखै छी सार पर तऽ कसके मार लगे हाँ से। चलो चलो बढ़िया से खेला। ए कने फुसी करबा की बा? नहीं ए, कुछ लागी नहीं कुछ पकड़। नहीं कुछ। ना ना हमरा चल भैया भैया। आइए। हाँ वो तो साला हम तो चलिए। ला आइए। चल भैया चल। रेडी? रेडी। एक, एक, दू, हाँ। आ सास न कोई चुप रहल या। ए, चला के दाव बुझी छी। ले रेडी? हाँ। एक, हाँ। दू, हाँ। अढ़ाई। हाँ। ए, चला कोना जल्दी जल्दी। हाँ, दगा नहीं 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 अच्छा, ले, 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 नहीं अब खेलबो शुरू हम। भागलो, शुरू भागलो। हाँ। ए, रेडी? हाँ। एक, दू, तीन। श्याम रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। अब आइए, अब आइए। आइए। ए, इधर माफ कर दे। ए, आई असगरुआ आई रे। मुहे, आई मुहे। माफ कथी कर देता है? ए, ए, मर जाता है, असगरुआ रे, माफ कर दे। हटबे तो। कका तका हाथ धर छा धर, हाथ मिला बा हमरा। पर चोक कसके मार दे। ए ए हमरा हाथ मिला देबा। नहीं मिलाबू, मार। मार। ले मार। मारी ना। कम कर ए, दे। मार ना, मार ना, सार के चुतरा मजबूत है। मार ना सार, मार ना, मार। गाय चुप कर दिया। उठा अभी सारा अभी दो बाकी है, उठ। ऐ में हम, ऐ में मारबो, हम ऐ में हम ना, हम ऐ में है। एकदम से ओकरा मारला। भाग ले किना। हाँ, हाँ। ऐ, ई कथी गोइया छै के मतलब कथी मार खेबै? पकड़ लाठी ई। अच्छा के थूक लागतो हमरा गंजी में, कथी चगारी। रुक रे सार। कहैत रहै छियै। बाबर बाबर आओ आओ, एक बाकी है अब। हाँ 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 भागलै, एक माफ भगलै। ए माफ चौथा एक हमर बाकी है। जब तो अपने साली से हमरा हाथ नहीं मिला देबा तो तोरा से हमरा दोस्ती कथी के? ए एनन मागुबा ना, यन्नी मागुबा ना। हे, ठीक है, देखे घूमबा किना। तू सब कला मारी सकरा हो? खेला। कला मारी सकरा? ई गेम में हारली ओइ दुआरे मार खाइ छै। ए, तू सब खराब आदमी छो। ए, सार भाग ले किना। ए ए तोरी के लगता? हो हमर कोई ना लगते, लेकिन गांव के त है ना। जरूरी नहीं। कला मारी तू। ए, अरे असम ए, ए, अभी गेम चली है जो। एक मिनट रे, एकर पकड़। भाग ले किना रे। ओ देख जमाउ भाग ले, छो। दे, भाग ले। तोरे मने कहिया तो चल जा, कहि दे कहि कहि चला हमरा गेम में नहीं आबा। ए महेश भाई देखबी तो। तू सब लेकिन बहुत बड़ा गलती सार करी। कोई तोड़ देबू हम। तू कोट कर देबो। सार एनहर कर चल ना बना। कोई साला बना जी का। हां अब भागलै, अब भागलै। दोसर कर। अब दोसर के, अब दोसर के उठा उठा, अब दोसर के। रुक रे, अब खेले के खातिर ना। तो अब अपना सब खेलबे ना करू। उठा ना। ले वेलू भैया। भौजी, ये भौजी। आ? ए कथी करी छी अहाँ? कथी भेलियै? ओइ जे छोटू भैया के त मार रहल हबे। मारे है के? ए असगरुआ रूपचन आ उ छपका न हबे। हमरा घर वाला के मारे वाला कना चलो तो कत मारे देखा। ए, जल्दी चलू देखा के जाऊ। आ बज्जर ने खसा देलियै हम। सुन ना, सार के बनिया जे है से पूरे चुतरा जे है से फूल गेलै। हम तऽ कथी कहै छियै? हाँ। आब सारे खेलाइ बंद करै छी, आब अपना निकलै छी, कोन्टी के अपना पकड़ा जेबा। हाँ सही बात है। हमर लाठी। ए छोटू भैया हाँ, ला आब जे है से हम तो जा, सॉरी सॉरी सॉरी, ला गेलौ। बने लगी सार। हाँ ला भाई, हमर गोया है, हमर गोया मजबूत है। हाँ, तो तेरा गोया हो तो मार जाओ। हाँ तो ला ना, तो अब हम सब जाइ छियो ना खेलबै। चल, खेल, चल, हम सब जाइ। चल चल चल। नहीं खेलबै तो नहीं कथी? हे नहीं खेलबै कहै छियो ना। जा, बड़ हाथ चलियो, संभाल हम के नहीं खेलबै। जल्दी बात चला। बाकी देखै छी। आइ कत त ये बाप रे बाप। सुनू बा, ए, हमरा घर वाला के कला मार लिए। कथी? कला मार ले घर वाला। आ के घर वाला हमरा जोरे गेम खेललक। हां तई में गार पर मार खाए लगा। हम रूपचन एगो गोया छलिया, छबका भैया एगो छल। भैया हार गेल। चुतरा पर चार चार लाठी के छलैया। चार दू लाठी के? हाँ चार लाठी खैलक। ये बाप, ये बाप, बड़ी कस कस के मार आ लेता। तनी साइड गेम नहीं खेलले ओइ गेम मार ले घर वाला। हाँ हारल। हमरा जोरे खेलो। हम मौगी जोरे न खेले छी। आ खेला पड़त। कला नहीं खेलबै, उहे गेम मर्दावा खेलत, हम केना खेलबै? ए रूपचन सुन ना, ई बंटा के चुतरा पर मार लिए तो ओते मजा न ली। मौगी खेली, मौगी के हराबे में कथी रे? आ तहु में देखबै साँझ पाटी। साल पाटी ओकरा छोड़ू के नहीं। सार के अब आठ आठ गो लाठी के बाजी लगबै छी। ए खेलू ना। ए खेलू ना, खेला करू। हां खेलब। हां खेलू। लेकिन अब आठ आठ लाठी के बाजी रहत। चार लाठी हमार, चार लाठी हम गोइया। हाँ अगर हम जितली तो हम ओइ में दू बढ़ा के मारब। सपना देखे। सपना देखे छी। ना हम जितली तब के बात। नहीं नहीं चल बहू के समझाला अभी हम पाँच कहै छियो। पाँच लाठी अगर लोग खेलते की खेलते सर बहू के केला मरबाबै छो। ए असगरवा पाँच पाँच लाठी दुनू के मारब। हम भेलै मंजूर है या। खेलबै। चल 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 चल। दो महीना आ हम ए रूपचंद माँ बड़ धमकी दै छलै आब लस ए भौजी हाँ। अभियो हम कहै छी समय है सुधरि जाओ। अहाँ खाली देखैत रहू लवली जीता के अहाँ न तऽ घर वाला के ते भुजरी बनाबे के लिए अहाँ के भुजिया बना देब। हां हां पहिले अहाँ खेल के हम भरुआ देखी। बनाबा ए सार खेलबे तऽ खेल बता नहीं कर चल बा ऑल द बेस्ट। ये एकटा बात आरो भौजी कथी सब गत छोड़ के पुछले पर लगे है से बात याद रखा है ने। ए हमरा खेलना खेलना। हमरा केला मारे अच्छा, छौ? चल, चल हमरा चल। हाय मार दे रे सार के पितला रे मार खैले है। लो स्टार्ट करू। 1 हां 2 हां 3। पछाड़ी घुमू। हां आप पछाड़ी घूमी जाओ। अहाँ के कोन छी आप जीत गेलिए। जीत गेलिए। जीत गेलिए। अब सार को मार हमरा बहू के हाथ को मार। भौजी जी हमर देवर बाबू नहीं चलू पछाड़ी घुमू। आ रूपचंद आय हमर साथी नहीं दोस्त ए दुनू के मारबै दुनू के। ए दुनू के बात लागल छले नहीं जे मारे देले त के हाथ छाड़ के मारबै। नहीं, सार के नाती सब नहीं तल। मारो भौजी मारो। ए सार पोजीशन में रह पोजीशन में। एना रहू एना रहू। कनका लीबो लीबो ना। आई मुरी नी चक्कर मार। ए सा हमरा ए रूपचंद रे। भौजी ला आ पूरे 10 लाठी लग तो भौजी आ हम त नहीं मार। पाँच एकरा पाँच ओकरा। हां हां हाथ के भौजी तू ये डंडा हम मारी छी। ए रूपचंद रे, रूपचंद ये भौजी लाल बगलिए। आ मजा आबै छै। हमरा घर वाला के लाल भेलै। हाथ हटा हाथ ना लो हाथ। सार हमरा लग। ये भौजी ये भौजी ओ दादा दादा ये पूरा चुतरा लाल बगलिए ताबा तका भौजी। उठ सा आब हमर घर वाला मार चल। 2 लाठी भेलै 3 लाठी अहाँ मारू। चल पोजीशन में रह। भैया सार हमरा मारत रहले। भैया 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 तेरा भैया मारू। मार ए भैया भैया मां दादा 3 तीन भेलै। ओ भैया साफ लागि गेलिए भौजी। तेरा पेंट पे साफ करबो। मारू भौजी भौजी मारू। ए सार ये ये नाच कर ये नाच ये नाच कर। से पहले ये रहना भैया कहीं मार नहीं खत तब। मार मार रख ले। जल्दी खाई नहीं है खाओ दोस्त खाओ। खाओ दोस्त।